बाप रे बाप, बड़ी जुआल मरर छै हौ बा। मदर बाबू यौ, हल छै। अहाँ जे सिगरेट पिए छी, अहाँके दादो के आदत यऽ नहि है? अहाँके नहि कहलियै, हे, एकरा करियै, एकरा याद, एकरा आदत छै। भैया हो, अब ओने देख तक हो। हमरा नहि चलै छै हे ओने ए भैया। लल्लू रे आलपी। तोरा सामना में केना पीब? ओने के दान दहक। उमू घुर के उमू। आय? उमू घुर के। ना भैया, अखनी नहीं पीबे हमें। ए पीना। दोनों भाई मिल के पीबै। हां, दुनू बा। भौजी देखते त की कहते? भौजी कुछ न कहते, ले पकड़ ना, उमू घुर के पी। हमें एक घुरा छियो, पी तू। ए ओ ए। आहो सिपाही, जाओ या अजमीत में रानी के एक लार पुरन जोड़ा बेटा जन्म ललकैया। चलो चलो चलो। तू कौन कारण से अइलो या? ए हो मरर बाबू, या राजा साहब बेटा के खुशहाली में या भोज भात अछमित नगरी में करै छै। मरर बाबू हो, सौसे नगरी अछमित में या बोलहट के दह चूल्हिया लेबार निमंत्रण दे दहो। चुलिया लबान। हाँ। ए लल्लू। आ? दिया पल घर वाली के कहिया चुली ले जा रहल। बालो बचा जेते। हाँ। ना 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 पीबै। हमरो घर वाली के कह दिया, दिया हमरो घर वाली के कह दिया चुली नहीं जा रहे। चुल्ही नहीं जाते किया? भोज न लेबै से हरिया उठा के। हरिया लग कटे जेबो? है। कटे? घर लग कहिया बोले। ककरा कौन से? राजा गुना से। ओ राजा कौन भोज खाइल जेबो? हाँ। ए हो मरर बाबू। की? ए हो, एको बार हो बड़ल जात में एको जात पर जाके नहीं रहना चाहिए, नहीं बुढ़। बैग लके आबै छियै तब जेबो हम, बैग लके। जल्दी सिनाई आबू मरर जी, जल्दी चलू। आबै या राजा छियै। साहब बाबू साहब। हमर भैया कतऽ गेले हो? आयो।